या साड़ी लहंगा सुन ले जाय जाओ ये या साड़ी लहंगा चुनरी सब ले जाय जाओ। एक पर एक ब्रांडेड साड़ी, सिल्की लिया, सिल्क साड़ी, मार्बल साड़ी, जय लिया, जयपुरी लिया, जैस्मिन लिया, विदेशिया लिया, चाइनीज लिया, हवा पानी लिया, आबे जाओ। साड़ी लहंगा चुनरी ये या साड़ी लहंगा चुनरी ले जाय जाओ ये या साड़ी लहंगा चुनरी सब ये जयपुरी साड़ी लिया कतैया के ये सबटा गिरे है की करिया ई बंदी नहीं नहीं लॉकडाउन होइतै आ नहीं एते हमरा सबके कसट होइत तते कष्ट भऽ जाइ ये लहंगा चुनरी साड़ी ले जाय जाओ ये मेला जाओ ठेला जाओ कोनो कर कुटुम्ब के हित बंद के सबके दान पुण्य कऽ सकै छी। सस्ता सुभिस्ता साड़ी ये। हाँ हाँ साड़ी है देखियो ना लहंगा चुनरी साड़ी सब। साड़ी वाली अहाँ तऽ साड़ी वाला छियै। बात नहीं बुझै छियै, लॉकडाउन है आ बाजार में पूरा दोकान बंद भ गेलै ना, नहीं जाय माय के बुझा पुरान धुरा लेबै। साड़ी हम नहीं ये बढ़िया है, लेबै। गारंटी दै छी हम। गारंटी गारंटी है। बिल है बिल। ओ देखी त बिल के बात कर, हम अपने पूरा बिल छी। तो चलू हम देखै आ चलू। कनिका धारा होता दीदी ये गे दैया गे दैया धार होता गे मान चल ना दीदी गे दैया के साड़ी सब हे। आइए राखू ना, आइए आइए गे दैया गे दैया ये राखू। बड़ रौदा है। आ धारा गे मान गे मान। आइए ये ना केना बेचै छी ई उदार जकाँ पूरा। जखने एहिमे कोनो जे अथी दै छियै ना पन्नी उन्नी तऽ सब कहऽ लगे बालू बेचै है तऽ पकड़ि लेतै ना पुलिसबा, ताहि दुआरे पकड़ै है गदैया गदैया के मारै है, कहे बाजार बालू बंद कर, दोकान बालू बंद कर। My गे हैं देखियो ना, हे दे दिए हे लहंगा है अपना बेटी लागी लऽ लू, देखियो कते चिकन लहंगा है, कढ़ाइया कढ़ाई देखिए हैं। आ ई साड़ी देखियो, साड़ी सब नये है, अहाँ साड़ी लेबै? लेबै की? हाँ, तऽ लू ना, तऽ देखियो ना ई साड़ी हमरा पहिनने देखै छियै से केहन लगै है। क्या my गे बड़ नीक है। नीक है ना? लेकिन अहाँ पहिनने छी। पानी साड़ी है, पानी साड़ी लू ना, हम तऽ बेचऽ लागी यौ, बेचऽ लागी ना। करै छियै ये, क्या लू। My गे केहन माता भाई, लाज ये। शरम नहीं होय अहाँके? कथी हम भेल? नहीं देखबै। गे, ओना ओना कैला जे ओना जे अहाँ साड़ी उघारै छी, नंगे पुंगे छी, की जाने गेलियै। गे, गे, देखी तऽ हम कोनो नंगे छी, देखी तऽ बुझाइ है। पहिनने छी। के my गे हमरा बेचऽ के डरो भऽ तरीका गेल। देखी, आइ काल्हि दोकान में जे लोक गेल तऽ बड़का बड़का ये स्टैचू के साड़ी लगेले रह। देखी ना, देखी ना, ई लगा के हम जे ये ना घुमबै के my गे तऽ कते निमन लगतै ना। मेला ठेला में जइहे दीदी, जतऽ जेबै ने नहिरा तहिरा तऽ पेनिया बदिया दौड़ के बियाह ने बुझले, तऽ ई स्टैचू के पेन्हाबऽ पड़ै है। आ अखनी रोड पर जे बेचै छै दोकान में तऽ खोलऽ नहि दै है, तऽ ओहिना पन्नी छोड़ा छोड़ा के सबके रख राखि लेलियै आ मॉडल के जे पहिरब है ताहि चलते हम अपने मॉडल बनि गेल। कई गो साड़ी बिकलै हमरे देह पर, हैं एक संग के। पसीना महकतै से। गबा ओना कोइला करै छै, ई नहि अन्न पानि खाइ है तऽ लोक के पेट में गैस नहि होइ है, तऽ एकरा धो दिअ एक बार। क्या my गे हमर फेवरेट कलर देखी तऽ। हाँ पीरा है लू ना। पीरा हमर फेवरेट। छठियारी में बड़ बिक्री होइ। तऽ अखन कोन छठियारी है से हमरा हमरा तऽ लू ना, यहाँ तक नव धव छी पेनहब तऽ झक झक मुँह कान करब। गे my गे, ई साड़ी हमरा बड़ पसंद। पसंद है ना? बड़ पसंद गे my गे। गे देख, हमरो एगो जे रहै कथी कहै दे, बिसरा गेल, हमर भौजी के बेटी भतीजी ओकर बियाह भेलै तऽ छौड़ी के दऽ देलियै एगो नतपुरी ने, बड़े निमन से पेनहब हे ओना ने उधसू पूरा हे बेचऽ पड़े कई गो साड़ी। ब्लाउजो है, सियैले ब्लाउज है। रेडीमेड ब्लाउज आब अबै है, साया ब्लाउज सब रहै सियाएल। आयौ हैं? की अपन घर वाली के चोरा के ला के बेचै छी अहाँ? जब केहन बात कर छियै? हमरा तऽ से शंका बुझाइ। घर वाली के कते एते नुआ है, घर वाली के जे चोरबै? तो आयौ तऽ एना नाप केना पता चलतै, हमरा केना हेतै ई? देखी ई फ्री साइज के रहै, हम पेन के देखा दिया। ना। फ्री साइज के रहै है, ई आदमी के अपन मोटाई अपन बढ़िया से चुस्त करै ला। हाँ, ई बड़ निमन है। केना दै छियै ई? ये 1700 के, 1700 के एहिमे साइज ब्लाउज है। My गे। ब्लाउज हौ ओहिमे सेटी हौ सियाल सियाइयो जोड़ि दै ही ना। कथी सियाई जोड़ै छी? घरे घरे बेचै छी, मतलब अहाँ दाम डबल करबै। ई 600 500 कोई पूछे नहीं है दुकान में। गे ओहन बात नहि बात, दोकाने में 1600 बिकाइ, हम 100 रुपैआ बेसी कहलियै मुड़ी पर धऽ कऽ लबै छियै तै लए। हमरा कनि सस्ता वाला देखा ने। सस्ता वाला लेबै? हैया ई वाला लू ना, ई वाला। गुलाबी कलर ई नीमन है, ई दियौ ने, ई वाला, ई वाला। गे वो कैला या ई ले ना, ई ई ले ना। अहाँ के पसंद से हम लू, ई अहाँ ले। हमर घर वाला छियै। ये ना कैला कहै छै तोरा एहन घर वाली हम कैला राख, हमरा कोनो घर वाली नहीं है से। मुँह समार के बात करू। हे देखियो ना ई साड़ी यहाँ देह पर झक झक कर, गोर चमड़ी है ना, हमरा सबके कारी पर ई नहीं हमरा छी। नहीं चाही, ई पुरान धुरान लगी, दूसरे के साड़ी हमरा चिपकबै छी। तलू ना जे पसीन है से लू ना, हमरा कथी है, दूगो साड़ी लेबै? हाँ देखू ना, पहले हमरा पसंद चलि एतै तऽ हम कईटा लेबै, कईटा लेबै। ये आगे बड़ चिकन लगे हो गाय, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया लगे, झक झक करी। आ गुलाबी कलर के ओहिना महिला सबके बड़ नीमन लगे। एगो गीत में जे उ अथी लगेने छलै ने श्री देवी। हाँ। श्री देवी एना, आज में ऊपर आसमां नीचे। ओना नहि आज करने है, में साड़ी और लेढ़ाई है, साड़ी लेढ़ाई है। चाचा हमरा माफी कर दे। ये डिजाइन हमर मालिक कहलकै दोकान में जे दिया ला के ऐश्वर्या राय ने पहनने रहा एक करोड़ वाला साड़ी, तो में हीरा लागल रहे, तो हम कहलिए मालिक बड़ चिकन एहन साड़ी बनबा तऽ ई मोती दादा का ओते महंगा बिकतै। ऐश्वर्या राय पहनने छलै एहन साड़ी? देवदास ने नहि पहनने रहे 1 करोड़ के साड़ी। बनारस के पहनने छलै, बनारसी साड़ी। नहीं एहन साड़ी पहनने छलै। हाँ। हम नहीं लेबै। ले ना ई साड़ी एक सन के 1 करोड़ ऐश्वर्या राय हमरा वाला। पास नहीं है। जा एकरा तऽ 700 रुपैआ है, ले दर ना। दुनिया में एकेटा घर। कथी करे छा? नहीं साड़ी बाबूजी, बिकाइ साड़ी लै के है के हमर छथिन? बाबूजी छथिन। बाबूजी? हाँ, ससुर, ससुर। ससुर प्रणाम करै छियनि। हाँ, जुग जुग दिया, जुत्ता दिया, जते रुपया तते हमरा दिया। हैं गे ई कोन आशीर्वाद भेलो ससुर? ए ए बड़ चिकन, बड़ चिकन कहलिया। अहिना बाजू अहिना भूकू, अंठिया आबे तऽ कुत्ता जकाँ भूकू। कुत्ता जकाँ। बाबूजी। बड़ चिकन तोहर ससुर हो गे। हाँ तऽ है भरि टोला में नाम। ए एना कर ना ससुर के ई लहंगा दही ना, देखी ना कते नीमन देह पर खुलतै। घिउ लहंगा के हम नहीं पहनबै। बूढ़ पुरान के पेन्ह वाला है, बूढ़ पुरान छा ना, एकरा एना कऽ कऽ धला ने, देख कते चिकन लगै छ। हम नहीं लेबै तऽ। छोड़ दू, ओना नहीं करू ना। ए साड़ी। ई ई नहि अच्छा ठीक है, नहीं पियब। हाँ। देखू ना बाबू, हम ई साड़ी लेती कहलिए, ई वाला है ना, ई हम अपन माय के लागी ल लेतियै, आ ई वाला जे है हम अपन भाउज के लागी ल लेतियै, आ ई वाला, ई वाला है हम अपन बहिन के लागी ल लेतियै। हाँ। कतऽ गेलै ई? ई वाला हम अपना लागी, ई हम अपना लागी लेब। कन्या की करा, पूरा खानदाने के लागी ल ले। या दया तू गे कैला गिर पड़ल बैठल अपना जगह पर? ई नहीं, ई नहीं, की करबै, बर्दाश्त तऽ करऽ पड़तै। नहीं कहली कथी, हमर बहिन के बौआ भेल है ने, तऽ सबके हमरा कपड़ा दिए के, तऽ हम कहली एकरे से कीन ले। हाँ ला ला ना, सुना ना है। हाँ। ई जते साड़ी सब है ना, सब अखनी बंदी है, दोकान सब बंद है आ कतौ ने कोई जाइ है, तऽ हम जे छै नहि खबै नहि कमबै तऽ खबै कथी? दोकान में ताला भरि दै छियै आ जमे दिना 10 जोड़ के साड़ी धऽ कऽ बेचै छियै। हे एहिमे ब्लाउज सेट है। हैं एहिमे ला ब्लाउज। देखऽ 1700 के भेलै, 700 के जोड़ि दही हिस्सा। पहिले हमरा दाम लगाबऽ दियौ तऽ। हाँ, कहू ने। ई भेलै 500 के। हैं ई तऽ नहि खासे है, 300 बेसी भऽ जेतै, तऽ ई 300 लगा दै छी, 300 लगाउ। हैं ताहिके बाद ई एते हल्का साड़ी, इहो 300 लगाउ। हैं भेलै। आ ताहिके बाद एकटा कोन छलै, हाँ ई, ई देह पर के साड़ी हम 200 से बेसी नहि देबै। तऽ भेलै जमा अहाँके 5 3 8 9 10 11 12 1300 रुपया। बाबू, 1300 रुपया। 1300 रुपैआ? हम ही तोरा 1300 रुपया दै छियौ, तोही हमरा 4 गो साड़ी आनि दिअ काल्हि खुना। खसनिया कही। ई कोन बात भेलै? हम तऽ नीक दाम लगेली ने। दऽ दे 1300 मिला जुला के। ए भाग, दिमाग बलुआ नहीं है ने। सुनू, सुनू ना बौआ, सुनू ना, अहाँ भले ओहिमे हम मिला दै छी, अहाँके 100 रुपया अहाँके बेसी दऽ देब। हमरा नहीं 100 रुपया बाकी है, ओना ने कर, जतबे कह दे ततबे बात बूझ, हमरा ई सब नहीं बढ़िया हमरा लगैया। बुझाय अहाँके बेची के मन नहीं। हाँ गे, बेचऽ के नहीं मन है तऽ पागल तऽ कहिना हम बौआइत रहै तऽ छियै। दियौ ने, तऽ नीक लागल, पसंद आयल, ओना केना छोड़ि पसंद दै तो ना छियै? उधेस का करतै। तऽ कते में देबै से कहू हमरा, कते में देबै कहू। निठाही दाम कहि दै छियौ, 4 गो साड़ी लेबे। हाँ हाँ। 4 गो साड़ी लेबे तऽ दऽ दही निठाही 11,000 रुपया। 11,000 रुपया? हाँ। बाबू, बाबू सुनू ना, ओ उ जे गाछी है ने पैसा वाला हाँ। ओइ में से 11 टा हजारी आ नहीं त 500 या 22 टा तोड़ने आबत तखनी गाछी में है लटकल पैसा तोड़ के लावा द दू। ओना कैला मुँह फाड़ै छै, ओना कैला मुँह फाड़ै छै, घर में चोरी करै युवा। हाँ, लूटै है, लूटै है। लूटै है। दुकान कहानी। में बाबूजी दुकान में लूटलकै लूटलकै नहीं, अब घरे घरे पहिले पहिले जाके लूटते आदमी के। बड़ चखगर मुँह, बड़ लूटबा चिक्कन। कहीं का। एकरा हम कहना मंगनीय का दऽ दिए। बड़ कथी? चिक्कन। मंगनीय चोरी के का काम मंगनीय? छियै गाय। मंगनीय के चोरी का मंगनी काम छियै? ओना ने लास्ट कहि दै छी। ए, तोरा से बेसी लड़ाकू छियै हम, केहन केहन के भाई बाप के लगबे चिबा करै जाइ छौ छी। मौगिया। हैं मौगिया। हाँ। कहबे मौगिया कहबे अखिन ते हम धऽ कऽ हे मुँह सम्हार के बात हम कहि देली। कथी मुँह सम्हार के बसते गए? कतऽ हमर मुँह भसकि गेलै? दुकान में सम्हार लिअ। लूटै है आ घरे घरे अखन आके सोझ हमरा सन सोझ आदमी के। हे। बाबूजी कहि दू भरि टोला में फूलो देवी कते सोझ आ शांत ए, है। सुनै छै फूलो देवी कते चौतरी होइ छै, हम नहि जानै छियै। मग हैं? चौतरा। हम नहि जानै छियै। आ बुढ़वा तऽ बजबे नहि कर, ओकर तऽ दिमागे फैल छै, ओ तऽ बजबे नहि कर। क्या माय ओ बजबे नहि कर। अहाँ के कहि देबू हमरा तऽ दिमाग फैल दबा। ए अखन तऽ हम रास देबा बुढ़ौरा से बुझला। दादा कला पे छाप के देखा अपन दिमाग के खेल। हमरा हमरा हाँ। तो घड़ी तऽ अखन तऽ करोड़ देबा दिमाग नहि है। कते खा ससुर के समझा, ए अपना ससुर के समझाओ। समझा दिमाग नहीं। देखा दिया हम। कथी? अपन दिमाग के खेल देखा दिया। हमरा नहीं है देख के ओहन पागल बता सके कह। देखा लिया। जमा जमा रे के के जमाई जमाई। के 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 है? पूरा हड्डी टूट गेलै। हूर है जमाई तऽ हूर पूरा है। हड्डी टूट हूर है गेलै। तऽ हूर है। एना हम अय्यो, चोरी कर जाइ छियै। दिमाग नहीं है, बूढ़ सूढ़ के मारते हो ना। ओते नया साड़ी के लड़ा देलकै या मंगनी के अबै। हाँ, वैसे तऽ नीक हैं? अहाँ के देह में छलै तऽ पसीना पसीना गंध आबै छलै गू सँ। पसीना पसीना गाछी में जाइ छै तऽ फेर पेन लेबै, तोरा जकाँ थोड़बे पेन लै छै तऽ मॉडल बन जाइ छी। मॉडल। बाबू, अपना मुँह आप के में बड़का कान बड़का दुकान मॉडल में काबिल साड़ी किनऽ। समझै। भगवा किन के ढौआ हे हाय ने साड़ी किनै। चल तो के गल खाबैया। हे अखन तो पसारि देबा हैं। हां तो तो सुखेला धो देबा। धो जइए। बाबूजी नहाय पड़त। जाइ नहाय छी। पड़त, जाउ तऽ नहा लू। कते निमन साड़ी छलै ई, बदर खसा मिला के देती तऽ नहि लऽ लेतियै।